छी एहि लाइवमे स्वागत करै छी। बन्धुवर, आइ अपने सबके बीचमे उपस्थित भेलहुँ हन। आब मिथिलाके आदमी सब बिल्कुल नीचताके पराकाष्ठा पार कऽ चुकलथि हन। नीचताके सारा हद पार कऽ चुकलथि हन। आब ओ सब एको रत्ती मिथिलाके इज्जत केना ऊपर जेतै, मिथिलाके संस्कृति केना बचतै, मिथिलाके लोकके केना नाम रोशन हेतै, मिथिलाके लोकसभ केना अपन नाम रोशन करतै, ताहिके ओ लऽ कऽ अहाँ सबके बीचमे एखन हम एलहुँ हन लाइव। बहुत ही हम कन्फ्यूज भऽ कऽ एलहुँ हन लाइव, बहुत ही विचलित मूडमे एलहुँ हन लाइव, जे मिथिलाके आब मिथिलामे रहनाइ आब बिल्कुल बुझियौ तऽ नर्कके बराबर भऽ गेल। यदि मिथिलामे अहाँके रहि रहल छी तऽ अहाँके जीवन नर्क भऽ जायत, अहाँके जिन्दगी नर्क भऽ जायत, कियाकि मिथिलाके लोकसभ ततेक अहाँके प्रताड़ित करत, ततेक परेशान करत, ततेक अहाँ पर लालछन लगा देत। बन्धुवर, आब जेनाकि अपने सब देखै छियै जे लगातार हम कंट्रोवर्सी बन्द कऽ चुकल छियै, विवाद खतम कऽ चुकल छियै, ग्राउंड रिपोर्टिंग कऽ रहल छियै, लोक सबके सेवा कऽ रहल छियै, निष्पक्ष भावसँ सेवा कऽ रहल छियै, कोनो तरहके किनको भी मन नहि तोड़लहुँ। जे भी कहलथि हमर आबि कऽ खबर बना दिअ, हमर समस्या उठाउ, हुनकर खबर अपना चैनल पर लगेलहुँ, हुनकर खबर अपना चैनल पर देखाबै छी। ओहिके बावजूदो एखन 2-3 दिनसँ लगातार देख रहल छी जे हमरा किछु ज्यादा परेशान कऽ रहल यऽ। फोनोके माध्यमसँ, मैसेजके माध्यमसँ, विभिन्न तरहसँ लोकसभ फोन कऽ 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 परेशान कऽ रहल यऽ। बता दी कि 2 दिनसँ लगातार परेशान छी जे 2 दिनसँ लड़की सबके लोक सब आब नंबर दऽ रहल छै आ लड़की सबसँ हमरा फोन करबा रहल छै, हमर वॉइस रिकॉर्डिंग करबा रहल छै, हमरा विभिन्न तरहसँ फँसबैके लेल षड्यंत्र रचि रहल छै। आइ कए गो लड़की हमरा फोन कऽ कऽ कऽ, पता नहि लाज लागि रहल यऽ, बता नहि सकै छी जे हमरा फोन कऽ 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 केहन केहन बात कहै छलै हन, कोन रूपे चाहै छलै जे हम किछु बाजि दियै ताकि ओ जे छै रिकॉर्डिंग कऽ लेतै आओर हमरा फेर ब्लैकमेल करतै। तऽ जखन ई मिथिलाके लोकसभ देख लेलकै हन जे जयप्रकाशके ओना नहि एतऽ हम सब हिला पेलियै, ओना बदनाम नहि कऽ पेलियै, ओना ओकर छवि खराब नहि कऽ पेलियै हन, लड़का सबसँ नहि डरलै हन, तऽ आब लड़की सबके नम्बर दऽ दऽ कऽ अपन गर्लफ्रेंड सबके लोक सब छौड़ा सब नम्बर दऽ दऽ कऽ हमरा फोन करबाबै छै जे ई जानकी न्यूज वाला है, इसका चैनल है, देख लो, इसको फोन करो आ इसको बात करना तुम और जो बोलेगा रिकॉर्डिंग करके मुझे भेजना। एहन तरहसँ लोकसभ आब हमरा लगातार परेशान कऽ रहल छै, हमरा बदनाम कऽ रहल छै, हमर छविके खराब करैके षड्यंत्र रचि रहल छै। मिथिलावासी, एखन अपने सभ गोटेसँ वएह दुआरे एलहुँ हन राय विचार लैके लेल जे अपने सब हमरा राय विचार दिअ, अपने सब हमरा सुझाव दिअ जे एहन परिस्थितिमे हम की करी। हम दिलसँ आब जखन मिथिलाके सेवामे लागि गेलहुँ हन, मिथिलाके गली गलीमे जाकऽ हम काज कऽ रहल छी, मिथिलाके हर मोहल्लामे जाकऽ काज कऽ रहल छी, तऽ आब एतुक्का छाड़ा सब मिथिलाञ्चलके अपन गर्लफ्रेंडके हमर नम्बर दऽ कऽ आ हमरा फोन करबाबैए, हमरा परेशान करैए। आइ हम बता दी अहाँके जे अहाँके एगो गाँव छै, जाहि गाँवसँ अहाँके हमरा लगातार जे छै से फोन कऽ कऽ, नहि नहि पोखरामे नहि, दोसर, आओर ओहि गाँवसँ आइ हमरा बहुत परेशान कऽ रहल यऽ, जे मधुबनीमे ओ गाँव छै, देवे स्थल पर किछु नाम छै। हैया हम एखने ई लाइव कटलाके बाद देखबै, ओकर पोस्टे कऽ रहल छियै नम्बरके सङ्गे। ओ सतलखा, सतलखा गाँवसँ एगो विजय झा छै, खूब एजगर आदमी छै, आ एगो आओर छै सुधीर झा। ई 2 आदमी हमरा भरि दिन बहुत ही टॉर्चर केलक हन, बहुत ही परेशान केलक हन आओर बहुत हमरा मेंटली टॉर्चर केलक हन। जाहिमे सँ सुधीर झा जे यऽ ओ की केलक, अपन बेटीवला नम्बरसँ हमरा फोन कऽ देलक हन, जे सतलखाके यऽ विजय झा से। ओकर बेटियो हमरा फोन करैए आ ओ अपनो हमरा फोन कऽ रहल यऽ। ताहि दुआरे सतलखा गाँवके जतेक भी निवासी छी सब आदमीसँ कहि दी जे एगो सुधीर झा नामके व्यक्ति आ एगो विजय झा नामके व्यक्ति, जकर हम फोटो अपने सबके लाइट हमरा मुँह पर अपने सबके बीचमे हम एतऽ से आबि कऽ देखा बीचसँ अपने सबके बीचमे हम ओकर फोटो जरूर देब आओर अहाँ सबके हेलो देखायब। दोस्तों, ओकरा हम लाइव ए I TV पे बदनाम बात कर ओकरा रहे हम हैं। कएटा देबै यदि ओ अपन इज्जत प्रतिष्ठा नहि बुझि रहल छै जे ओ हमर वा मतलब वॉइस रिकॉर्डिंग करैके लेल ओ अपना बेटीके नंबर दऽ कऽ अपन बेटीके मोबाइलसँ हमरा फोन करै छै, तऽ एकरासँ नीच एको गो नहि भऽ सकैए। तेँ सतलखा गाँवके जे भी ग्रामवासी छी हुनकासँ निवेदन कहि दी जे ई जे विजय झा जी अछि अहाँके गाँवके, जे हमरा I D पर देखबै अपने सब जे कमेंटमे फोटो ओकर हैत, ओ व्यक्ति अपन बेटीसँ हमरा फोन करबाबै छै, अपने फोन करै छै आओर हमरा मेंटली टॉर्चर कऽ रहल छै। तऽ अपने सब आदमी हुनका समझैयौ, नहि तऽ हुनका पर हम एफ I R करब आ एफ I R कऽ केलाके बाद हुनका संगे हम लड़ाइ लड़ि जायब। तऽ एखन अपने सब दर्शकके बीचमे कहैके लेल लेलहुँ हन इएह जे विजय झा आओर सुधीर झा जे सतलखा निवासी छथि ओ हमरा बार बार परेशान कऽ रहल छथि, हमरा मेंटली टॉर्चर कऽ रहल छथि। तऽ अपने सबके कमेंटमे ओकर नंबर सब देल गेल छै, कमेंटमे ओकर फोटो छै, अपने सब देखब आओर ओहि नंबर पर एक बेर फोन कऽ कऽ जरूर पुछबै जे किया हमरा परेशान करै छै। तऽ लगातार हमरा सतलखासँ परेशान कयल जा रहल छै। हमर सासुर नहि छै सतलखा, ई बात अहाँके बता दी, नहि हमर कोनो तरहके रिलेशन या सतलखा, ओहिके बावजूद सतलखाके आदमी किया हमरा संगे मजाक कऽ रहल यऽ। हम बता दी एकर बेटी जे छै अहाँके विजय झा के सतलखा के, एकर बेटी तेहन खराब खराब बात हमरा फोन पर कहै छलै हन। हमरा भरि दिनमे आइ 3 बेर 4 बेर फोन केलक हन। सुधीरो झा फोन केलक हन आ इहो विजयो झा फोन केलक हन आ विजय झा के बेटी फोन केलक हन। तऽ तमाम सतलखा गाँव निवासी से कहि दी जे अहाँ गाँव के इज्जत प्रतिष्ठा यऽ, अहाँ एहि व्यक्तिके सम्हारियौ। हम तऽ ओकरा चिन्हबो नहि करै छियै। जखन आइ फोन कऽ कऽ पूरा एड्रेस पता कहलक हन, नाम कहलक हन, फेर ओकर नाम पता रियल लगेलहुँ हन, तहन हमरा पता चलल हन जे विजय झा छियै आओर ई ओकर बेटीके नम्बर छियै। तऽ सतलखा गाँव निवासी सबसँ आग्रह जे एहन एहन आदमी जे अहाँके गाँवके खुदसँ अपन बेटीसँ अपने इज्जत खराब करबाबैके लेल तैयार छै, तऽ एहन आदमीसँ अहूँ सब बचब। हम तऽ दूर दराजके छी, भेंट हेबै कहियो नहि भेंट हेबै, सपनेमे ओ हमरा देखते देखैत रहि जेतै जीवन भरि। लेकिन अहाँ सब ओहि गाँव समाजके आदमी छी, अहाँके ओ गाँव छी, तऽ हम अहाँ सबसँ विनती करब जे एहन एहन आदमीके अहाँ सब जे छै से गाँव घरमे ढाटू बारू। एहन एहन आदमीसँ पुछियौ जे इज्जत प्रतिष्ठा किया नहि छौ, एगो पत्रकारके तू खुलेआम किया फोन कऽ कऽ आओर ब्लैकमेल कऽ रहल छथिन छिहिन। अपने सब आदमीसँ कहि दी जे ओहि व्यक्तिसँ अहाँ सब जरूर पुछबै। विकी मोबाइल अहाँके ऑन यऽ? ओ फोटो देखाबियौ, एखन लाइवमे देखा दै छियनि सब आदमीके। लाइवमे हम अहाँ सबके देखा दै छी जे ई 3 गो व्यक्ति छै, जे ई 3 गो व्यक्ति हमरा ज्यादातर परेशान कऽ रहल छै एखन 2-3 दिनसँ। कखनो मायवला नम्बरसँ फोन करत, कखनो बहिनवला नम्बरसँ फोन करत, कखनो कोनो ने कोनो नम्बरसँ फोन करत आओर हमरा मेंटली टॉर्चर करत आओर हमर आवाजके रिकॉर्डिंग करत। तऽ अहाँ सबके एखन हम तुरत ओकर फोटो देखा दै छी ताकि अहाँ सब जे देखबै तऽ अहाँ सब ओकरा पहचानि जेबै, अहाँ सब चिन्ह जेबै आ ताहिके बाद ओकरा अहाँ सब ओकरा जे छै से डाँट दबार करबै ताकि छुटि जाय। देख लियौ, इएह व्यक्ति छियै। देखियौ, ई व्यक्ति छियै सुधी अहाँके विजय झा, एकर नाम विजय झा छियै। देख लियौ अहाँ सब, इएह छियै विजय झा, विजय झा छियै ई। देख लियौ, इएह भेलै विजय झा। एकर एज देख लियौ। एकरा बेटी संगे जे हम की कहियै, आब तऽ भाइ फँसबैए पर लागल छै, तेँ नहि तऽ एकरा बेटी लग जाकऽ सुति रहबै तऽ एकर बेटी लग जाकऽ सुति रहबै तऽ ई किछु नहि कऽ सकै छै, से इंसान ई छै। एहिके संगे अहाँके देखबै छी, ई देख लियौ संतोष सिंह छै, एकरे सबके बीचके छै। कतऽ लाइट कऽ देलही रो, एम्हर दिही ने लाइट। देखियौ देखियौ, अहाँके फोटो देखाई दैत हैत। ई संतोष सिंह छै, ई संतोष सिंह छै। एकरा माय संगे उड़हरि गेलियै कि एकरा बहिन संगे उड़हरि गेलियै कि एकर दादी संगे उड़हरि गेलियै, कोनो ठीक नहि छै। ई हमरा फोन कऽ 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 गारि दऽ रहल छै, हमरा परेशान कऽ रहल छै। एकर नाम संतोष सिंह छियै। देख लियौ, ई कपड़ा के दोकान हमरा लगैया ई खोलने छै कतौ। एकर नंबर सेहो अहाँ सबके एहिपर, हाँ देखियौ, देखा दे, देखाइ देल गेल हैत। ताहिके बाद देख लियौ, एगो ई लड़का छियै, एकर सत्यम झा नाम छै। देख लियौ, गौरसँ देख लियौ, ई सत्यम झा नाम छै। एकरा पर पहिलैये ऊपरेमे लिख देल गेल छै जे जानकी न्यूज वाला जे पी भाई का साला है। ई देख लियौ, खुलेआम लिखल छै। और ई जे छै से लगातार हमरा फोन कऽ कऽ परेशान कऽ रहल छै, हमरा गारि दऽ रहल छै, जेनाकि एकरा माय संगे हम भागि गेल रहियै कि एकरा बहिन संगे भागि गेल छलियै, दादी संगे भागि गेलियै, कि एकरा मौसी बेटीके लऽ कऽ उड़हरि गेलियै, कि एकरा मामी बेटीके लऽ कऽ उड़हरि गेलियै। देख लियौ, एकर नाम शायद एकर नाम सत्यम झा छै या शिवम झा, एहने सन एकर किछु नाम छै। एकरा माय संगे हम जेना उड़हरि गेल रहियै तेनाहिते ई हमरा फोन कऽ रहल छै। ओहिके संगे आओर एक दू आदमी छै जे सतलक्खाके छै, जे लगातार हम फोन करै छियै। हम सतलक्खा भगवती छथिन ओहिठुम, हमरा मोन सपना छलए जे सतलक्खा जाय, लेकिन एहन एहन कुकर्मी यदि सतलक्खामे यए तऽ ओहि सतलक्खामे हम कहियो प्यार नहि राखब, जे सतलक्खामे अपन बेटीसँ धन्धा करबाबैए ई विवेक झा आओर सुधीर झा मिल कऽ, आओर हमरा फँसबऽ चाहैए। तऽ ताहि दुआरे हम तऽ नहिए आयब सतलक्खा, किएकि नहि हमर रिश्तेदारी यए नहि किछु यए, आ न्यूजो एगो गाँवमे नहिए बनायब तऽ हमरा की भऽ जायत। लेकिन एहन एहन नीच प्रवृत्ति जे सतलक्खामे छै, तऽ हम कहब सतलक्खा सिर्फ नामेटामे सतलक्खा यए। ओ सतलक्खा एहि दुआरे सतलक्खा यए कि किएकि बहु बेटीके धन्धा करबाबैए आ हमरा सन सन व्यक्तिके फोन करबाबैए, तेँ ओकर नाम सतलक्खा छै, तेँ सबके 7 लाख रहैत हेतै। आइ बन्धुवर, बहुत हम आक्रोशित छी, बहुत टेंशनमे छी। ई नाजायज औलाद सब बिना मतलब के हमरा फोन कऽ कऽ परेशान करैया, बिना मतलब के हमरा टेंशन दैया। कहू, एकर सबके की धारने छियै जे हमरा अथी करैया? बन्धुवर, बहुत ही परेशान कऽ देलक हन, बहुत ही टेंशनमे दऽ देलक हन, जाहिके कारण की कहि सकै छी, ओरिजिनल जे मुद्दा रहै छै हमेशा ओहिसँ लोकसभ हमरा भटका दैए आओर हमरासँ गलत सलत एम्हर ओम्हर झूठेके करवा कऽ आओर हमर जे छै से छवि खराब करैके प्रयास करैए। तैँ सतलखा गाँवके निवासीसँ हम आइ एहि लाइवमे लास्ट टाइम कहि दै छी जे यदि अहाँ एहि दू आदमीके अपन गाँवमे नहि, हम जे फोटो देखा देलहुँ हन हुनका पर यदि नहि अहाँ सब एक्शन लै छी, नहि कहै छी, तऽ हिनका बेटिए रोटी हम काल्हि लाइवमे रातिमे 8 बजेमे गरियाब। आ हमर नाम छै जयप्रकाश, ऊपर आकाश नीचा जयप्रकाश। ई विजय झाके एकर बाप तक नहि एकरा बचेतै, से हम अहाँके सब गोटेके कहि दै छी। एकरा हम ट्रेंडिंगमे आनि देबै। ताहि दुआरे अपने सब गोटेसँ विनती करैके लेल एलहुँ हन जे एहन एहन आदमीके जे छै से अपने सब हिदायत करू, एहन एहन आदमीके सैतू, नहि तऽ फेर हम सैतैके लेल छी। हे तऽ बहुत सारा मित्र सब एखन जुड़ि गेलथि हन। राजन जी, बाप चोदे यऽ इहो सार जे जुड़ल राजन जी माधर चोदे। रोहन ठाकुर फेर जुड़ि गेल हन, भिंडीवला मास सती भेजिटेबल आइ नीक कमेंट करैए, लिखैए गुड मॉर्निंग सर। ताहिके बाद S S C C G L गारि दैए तऽ इलाज चाही ओकरा। ताहिके बाद जाकऽ गुड मॉर्निंग सर लिखैए मनीष जे लिखैए राँचीसँ आबि गेलहुँ। हँ, राँचीसँ आबि गेलहुँ, आब अहीँके भेजब। ताहिके बाद जाकऽ लिखै छै झा जी, राँची कहिया जाइके छौ? राँची जहिया तू संगे जेबहीन तहिये जेबो, चल। ताहिके बाद हेलो जाकऽ विलेन जी दोस्तों, लिखल छै, कैसे हो आप भाईजी लोग? की हाल? उम्मीद है बढ़िया अच्छे बढ़िया होंगे भाई, और धन हम भी अच्छे बहुत हैं। नीक यऽ, स्वागत यऽ आपका ढेर अपनेके सारा लाइवमे। प्यार एस मिल एस सी रहा सी है जी एल और आपका आशीर्वाद मिल लिखल छै रहा भैया है। बहुत खुश हूँ भवानीपुर मैं वाला रोड और पर सोचता न्यूज हूँ ऐसे ही बनाउ आप लोग का प्यार बनाउ मिलता रहे। अभी मैं खस्ता फिलहाल में हाल छै ट्रेंडिंग स्टार आओर जेपी कोनो भैया के मुखिया घर नहि पे एम एल आए हैं, बिल्कुल आप तो बिल्कुल देख ही रहे भवानीपुर हैं। जा रहल छी तऽ जरूर ट्रेंडिंग स्टार बनायब जेपी भैया अभी लाइव में जुड़े हुए ताहिके हैं बाद जा कऽ और हम भी आप लोग के पास आ गए हैं। तो प्लीज ताहिके दोस्तों बाद आप सी लोग जी एल हमको भी क्वेश्चन सपोर्ट सब करिएगा, मेरा चैनल लियौ सब्सक्राइब आब करिएगा, बिल्कुल हमको लाइक क्वेश्चन सब करिएगा, लेबै मेरा वीडियो कर गुड देखिएगा। मॉर्निंग प्लीज गुड आप लोग से मॉर्निंग रिक्वेस्ट कर रहे गुड हैं। मॉर्निंग। आप लोग हैं तभी तो की हम हाल लोग चाल हैं, भाईजी? ठीक छै इसीलिए भाई, आपका ठीक छै। आशीर्वाद और मेरा ताहिके सर बाद होना जाकऽ चाहिए भाईजी मोनिकाके की ताकि हाल मेरे यऽ? सर पे मोनिका आब आपका ठीक यऽ, आशीर्वाद बढ़िआँ हमेशा यऽ, पड़ा दनदना रहे रहल और यऽ। पड़ते आ रहे। मोनिकाके बहुत बहुत जल्दी खुश रहेंगे तब। मुकुन्द आबै तो चलिए बला छै। दोस्तों अहाँ अभी सब मैं आदमी ट्रेंडिंग खिरसा स्टार खायब जेपी तऽ भैया तेँ के घर पे इन्तजार आए करू, हैं, टाइम जेपी आबि न्यूज गेल नेपाली यऽ। को देख रहे हैं, अभी ताहिके लाइव में बाद जुड़ा जा हुआ कऽ है और हम भी आप लोग के पास बहुत आ गए ही हैं। तो कैसे हैं दोस्तों? उम्मीद है अच्छे भाय होंगे। बताए देलहुँ मोनिकाके हाल अहाँ अहाँके। ताहिके बाद क्या जा है कऽ दोस्तों कि सैड है? नहीं नहीं भाई, कोई सैड नहीं जुड़ता है। नहीं है आखिर, तऽ बहुत सारा प्रॉब्लम मित्र सब कर एखन देते चाहब हैं जे क्या सब है आदमी लाइव जुड़ू। में जो कोई जुड़ता नहीं है। भाय घेरे वाला बो बो बोलू ने भाय, जरूर जरूर। आ एगो न्यूज हेलो सेहो दोस्तों, तो लगेलहुँ हन, आप देखबै लोग चारि ऐसे ही बच्चा हम के बाप हमको जे छै प्यार करते उड़हरि रहिए गेलै और तऽ वीडियो लगेलहुँ अपना हन। आशीर्वाद सब हमको आदमीके देते चाहब रहिए। अहूँ सब जे छै से प्यार देबै, आशीर्वाद देबै ओहि वीडियो पर, ताकि ओ वीडियो वायरल होय आओर ओहि बच्चाके ओकर बाप जल्दीसँ आबि कऽ मिल जाय। कनि एक घोट पानि पियौ पियौ। तऽ ताहिके बाद जा कऽ बहुत सारा मित्र सब या कोनो प्रश्न हुए तऽ एखन प्रश्न कहू, हम अहाँ सबके प्रश्नके जवाब देब। नहि तऽ अहाँ बुझे गेलियै हन जे लगातार आब हमरा भरि दिन अननोन नम्बरसँ लड़की सब फोन कऽ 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 परेशान करत। तऽ ताहि दुआरे अपने सब आदमीसँ कहब जे जे आदमी ई काज आब करबा रहल छी 2 दिनसँ, प्लीज ई काज करबेनाइ बन्द कऽ दिअ। हम परेशान परेशान छी। हम कोनो चोर छिनार नहि छी जकरा पर अहाँके किछु करऽ चाहबै आ चलि जायत। तेँ जतेक लड़की फोन केलक हन सब अपने फेर वापस दोबारा हिम्मत नहि भेल हन जे लमसमके ओहिमे सँ चारिए पाँच गो एहन खेलाड़ि छलै हन जे दोबारा केलक हन, नहि तऽ नहि केलक हन। तऽ तेँ सब आदमीके कहि दी ई काज नहि करी, नहि तऽ हम बदनाम कऽ देब। सारा ऑडियो लड़कीके वायरल कऽ कऽ ओहि लड़कीके छवि खराब कऽ देब। जी पानि हमर पी छवि लिअ। तऽ खराब हेबे करतै, लेकिन हम ओहि लड़कियोके छवि नहि ठीक रहऽ देब आ जे हमरा छवि खराब करैके पीछा षड्यंत्र रचि रहल छी तकरो छवि हम खराब कऽ देब। ताहि दुआरे अहाँ सब आदमीसँ कहब जे एहन तरहके बात नहि करू। हेलो दोस्तों, तो आप तो देख ही रहे ट्रेंडिंग स्टार जेपी भैया अभी लाइव में जुड़े हुए हैं और आप लोग अहाँ भी गारि कहाँ सब हैं देखै अभी छियै कि तक? नहि जल्दी गारि? जल्दी लाइव में गारि जे जुड़ खुलेआम जाइए। अहाँ लिखबै ने तऽ देखियौ चंदन हैया काफी अपने के लाइव में यूट्यूब जल्दी छियै। जल्दी जुड़ जाइए भाई लोग, एहिपर कहाँ जे हैं आप लोग? मतलब आब जल्दी खुलेआम जल्दी गारि आइए पढ़बै ना। तऽ ओ हटि जायत। अहाँ अहाँ तऽ एकदमे छियै। हम कनि मनि बाजि देबै तऽ ओ चलतै? तऽ ई तऽ गारि लिख रहल छै। हेलो खुलेआम दोस्तों, गारि नहि लिखब। देख रहे हैं हम लोग का यही स्टेटस प्रूफ है, इसीलिए थोड़ा मदद करिएगा, लाइक करिएगा। आप ही लोग के गरियाउ कोई तऽ ई चीज माछ नहीं है सटती तो भेजिटेबलके कनि बढ़िआँ जकाँ माये बहिने गरिया दियौ तऽ। गरिया होता। तऽ बंधुवर अपने सब जुड़लहुँ हँ, रढ़ियाममे जाकऽ रिपोर्टिंग करू ने। बिल्कुल भाय, हम कनि हमर गाड़ी खराब भऽ गेल हन मोटरसाइकिल, तेँ हम नहि, बस आब काल्हि देबै ठीक करैके लेल। देखियौ काल्हि साँझ तक यदि गाड़ी हेलो दऽ देलकै हेलो तऽ दऽ देलकै, नहि तऽ सोम दिन देतै। तऽ सोम दिन तऽ हमसभ भवानीपुर रहबै, तऽ सोमके बाद जे छै मंगल बुधमे आबि कऽ लढ़ियाममे हम रिपोर्टिंग करब, जरूर करब हम। भाय अहाँ विश्वास राखू हमर, हम एबे टा करब आओर लढ़ियाममे रिपोर्टिंग करबे टा करब। ततेक भरि दिन फोन केलक हन ने भाय, सुतलहुँ नहि, कनि खा कऽ आराम तक नहि केलहुँ हन, ढोनि ढेकार जकाँ दऽ रहल यऽ। तऽ ताहिके हेलो बाद दोस्तों, आप लोग कहाँ हैं? मेरे लाइव में जल्दी जुड़िए जल्दी ना। आप लोगों से चाहेंगे जो जुड़ जाइए और जुड़ के बातचीत कीजिए, प्रश्न कीजिए, क्वेश्चन कीजिए। उस क्वेश्चन का हम आप लोगों को जवाब देंगे, आपसे बात करेंगे और आपका जो भी क्वेश्चन रहेगा उसका हम सही से जवाब देंगे। तो चाहेंगे आप लोग जल्दी जल्दी जुड़ जाइए। जल्दी जल्दी आप लोग जुड़ेंगे तो आप लोगों से विशेष बातचीत होगा, बिल्कुल कई होगा। सारे मुद्दा पे बातचीत होगा। तो आप लोगों से चाहेंगे ऐसे ही आप लोग जुड़िए और जुड़ के बातचीत कीजिए। लिख रहे हैं भवानीपुर के रोड पर रिपोर्टिंग करू प्लीज भैया। भाय सोम दिन भवानीपुर आबि रहल छी, तऽ भवानीपुरके रोडके गर्दा गर्दा उड़ा देबै। एते बात भाय आब अहाँ हमरा दिमागमे दऽ देलियै तऽ हम जाइत आबैत आब भवानीपुरके ओहि रोडके देख लेबै। हम मार्केटमे ट्रेंडिंगमे नहि आनि देब, लेकिन ई छै जखने हम आनि देब ट्रेंडिंगमे तऽ फेर 50 गो ओहि रोडपर जाकऽ कुदकत, 50 गो ओहि रोडपर जाकऽ नाचत। एखन तक केओ नहि। आब अहाँ कहि देलियै तऽ सोम दिनसँ हमर देख लियौ काम। सोम दिनसँ भवानीपुरके रोडके चर्चा यदि पूरा इर्द गिर्दमे भवानीपुर, मधुबनी, पंडौलमे नहि चलऽ लगलै तऽ अहाँ हमर नाम मतलब की कहू, आब किछु कहि नहि सकै छी। अहाँ अपने कहि कहबै जे हँ, जे पी जे ट्रेंडिंग स्टार कहै छै ओ कऽ दै छै, आओर हम अहाँ सबके हेलो कऽ कऽ दोस्तों, मेरे देखा लाइव देब। में जल्दी जल्दी जुड़िए ना। ताहिके आपको बाद कहाँ जाकर चले बहुत गए? सारा मित्र सब चाहेंगे जो लगता है आप कमेंट लोगों को कीजिए जो चाह क्या नहीं है, समस्या है, इसलिए नहीं कोई किस जुड़ तरह रहे का हैं। वीडियो आप देखना थोड़ा बहुत चाहेंगे, हमसे और कुछ जो गड़बड़ी मुझे हो जो रहा इस है तरह क्या? से आजकल कुछ फ्रॉड जल्दी जल्दी लड़कियों लाइव द्वारा में मुझे जुड़ जाइए फंसाने ना के लिए प्लीज। फोन किया जाता है, बाबू इस पे भी आप प्रकाश लोग सुझाव दीजिए मेरे लाइव जो में हम आइए क्या ना करें। जल्दी जल्दी। आप लोगों के सुझाव से ही कुछ बातचीत कर सकते हैं। घनश्याम जी लिखै छथिन की हाल छै यौ? बढ़िआँ बढ़िआँ छै, बढ़िआँ छै। अहाँ केहन छी? कोई जुड़े नहीं रहा है। की हाल चाल छै जल्दी बताउ, करो अपनो फोन बताउ। कर देने। भोजन भात भेलै? सोम दिन कतऽ रहबै से बताउ, गाँवमे छियै कि बाहरमे सेहो बताउ। तऽ अपने सब आदमीसँ चाहब जे कमेंट कऽ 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 बताउ। कमेंट करबै तहने अहाँ सबसँ बातचीत करबै, आ बातचीत करबै तऽ फेर नीक लगतै। अहाँ सबसँ बातचीत करबै तऽ फेर हमरो बाजैयोमे। तऽ चलू, एक जगह बहुत सारा आदमी सब तऽ जुड़ि रहल छथि, लेकिन मैसेज पता नहि की भऽ गेलै जाहिके कारण नहि देखा रहल यऽ। हेलो लिख दोस्तों, देखा रहल यऽ। चाहब जे अहाँ सब मैसेज लागैए करिए नहि रहल छियै जे जाहिके कारण मैसेज एतै। तऽ घनश्याम जी ठीक छी, गाँवमे ही छी, लाइव गाँवेमे में छी हेलो अहाँ। दोस्तों, चंदन जी लाइव में कुमार नहीं जी जुड़ रहे जुड़लथि हो हन। ना? हाथ में स्वागत यऽ पत्ता चंदन जी अपनेके एहि हाथ लाइवमे। में तऽ चाहब जे हाथ जल्दी में जल्दी पत्ता सब आदमी बिल्कुल जुड़ू, बढ़िया आबू ने है बहेरू अच्छा है। भाय। सोमके बाद आब आबै छी, किया तऽ हमर तब गाड़ी चलते हैं खराब यऽ, यार। तऽ हम सोम दिन हेलो तक गाड़ी दोस्तों, ठीक मेरे करवा लै लाइव छी, आ में सोम जल्दी दिन जल्दी जुड़ भवानीपुरमे जाइए हमरा ना, नहीं रिपोर्टिंग तो करैके यऽ। चलेगा फट्टा। जल्दी तऽ जल्दी सोम लाइव दिनके में बाद जे छै स्वागत है आप से हम लोगों का, पक्का ढेर आबि सारा रहल छी मेरे तरफ से स्वागत बहेरी, है। आ बहेरीमे अहाँ सब मिलब भाय। हम और बहेरी जल्दी दऽ कऽ जल्दी बराबर जाइत रहै छियै लाइव सिंघिया, समस्तीपुर सिंघिया, ओतऽ एगो स्टूडियो छै, ओहि स्टूडियोमे जाइत रहै छियै इंटरव्यू हेलो लैके लेल, दोस्तों, सब आप किछु लोग लैके लेल। कहाँ है? लाइव में तऽ जुड़िए हम ना। बहेरिये दऽ कऽ जाइ छियै। कहाँ तऽ रहते आयब हो? तऽ बहेरीमे हम लगता अहाँसँ है आपको जरूर डर भाय से मिलब, नहीं ओहिके अहाँ जुड़ते टेंशन नहि नहीं लिअ। चाहते हैं ई हम जुड़ना। भरोसा दै छी जे अहाँसँ मिलबे टा करब। हँ भाय, अच्छा। आइए ताहिके बाद दोस्तों, मंगलके जल्दी मुजफ्फरपुर थोड़ा जाउ। सा पीछे मंगलके चल रहे लाइव मुजफ्फरपुर में नहि जायब, मंगलके एगो कोशिश कुछ है कि खास नहीं काज यऽ। बुध आप बरहस्पतिमे सभी जरूर का मुजफ्फरपुर रिक्वेस्ट हम है कि जायब, जल्दी आ जल्दी बुध मेरा बरहस्पतिमे कोशिश है कि मुजफ्फरपुर जा जल्दी कऽ जल्दी ओतयसँ बात जितना कऽ कऽ जल्दी अहाँ हो सबके सके जरूर आप सुनबायब सबके लिए जे स्पेशल आ चीज देखायब, लेके ओतुका आए आप रियलिटी लोग के देखायब। लिए। जेनाहिते अपने कमेंट कऽ कऽ हमरा जल्दी बतेलियै जल्दी हन ओतुका जुड़िए की ना, नहीं सच्चाइ छै आपका मुजफ्फरपुरके, कुछ नहीं दिखाने वाला तऽ है। हम ओ स्पेशल जरूर वीडियो हम लेके आए अहाँ हैं सब गोटेके आप लोग के दर्शकके सामने के लिए। देखायब, अहाँ सब देखबै। कोई जुड़ नहीं रहे हैं, क्या किएकि हुआ आब दोस्तों? लगातार हम जे छै से अहाँ सबके बीचमे देखबे करै छियै, ग्राउंड रिपोर्टिंग कऽ रहल छी। पता नहि आइ ज्यादा आदमी जुड़ियो नहि रहल छथि, नहि कमेंट आबि रहल यऽ, तेँ हमरो लाइवमे मोन नहि लागि रहल यऽ। सब आदमीके चाहब जे कनि जतेक छथि सब आदमीके कहि दियौन लाइवमे जुड़ैके लेल, आओर सब आदमी कमेंट करू, ताकि कमेंट करबै तऽ आओर बातचीत करैमे नीक लगतै आओर बढ़िआँसँ बातचीत हेतै। भाय, अहीं सबसँ बातचीत करैके लेल हम जे छै से लाइव आबि रहल छी लगातार 3-4 दिनसँ, जे 8 बजेसँ 9 बजे तक अहाँ सबसँ जुड़ी, बात करी आओर अहाँ सबके बीचमे रही। लिख रहल छै शनिवार को तुम मेरे हेलो गांव आओ, दोस्तों, तुम आप मेरे लोग गांव आओ, हम खाना तुम्हारे खा काहे गांव जल्दी आएंगे? जल्दी लाइव में जुड़ इज्जत जाइए, रहता बहुत तुम हमको अच्छा अपने गांव लगेगा में इज्जत दे पाया, मिलने संभाल का पाया, ऐसा मौका जो नहीं तुम्हारे मिलता घर पे है। अब आ जाए थूक फेंकने तुम्हारे घर पे जाएंगे? कभी कभी नहीं जाएंगे तुम्हारे घर पे रे, इज्जत है ही नहीं कोई। तुम्हारे घर पे कोई बेइज्जत करके चला जाता है। 2 टका का इंसान है तुम लोग, तुम्हारे घर पे कैसे आएंगे? ताहिके बाद जाकऽ हम हमेशा लाइक करै हेलो छी। नहि नहि दोस्तों, नहि सर, सही बिल्कुल बात। आप अहाँ लोग अपने जल्दी जल्दी हमेशा प्लीज लाइक हमरा करै छी, लाइव में हमेशा जुड़ने सपोर्ट का करै कोशिश छी, करिए। हमेशा अहाँके प्यार आशीर्वाद मिलैत रहैए, ई तऽ हम देखै छी भाय, एहिमे तऽ कोनो दिक्कत नहि छै। सती वेजिटेबलके की मैटर छै? ओ हेलो किया दोस्तों। कहैया जे अहाँ पैसा रखने छी क्लियर करू नहि भाय ओकर पैसा नहि रखने छियै एक बेर हमही झूठेके ओकरा कहि देलियै लोक सबके बीचमे कि हम कतहु देखायब नहि हमर घर एखनो दोसर जगह छै लेकिन देखबै हम बाँसवला घरमे छियै ओ घर छोड़ि देने छियै एहन बात नहि छै तऽ हम लोकके देखबै नहि छियै जे हमर की छै हम एगो मोबाइल खरीदलियै ओसभ हमरा सङ्गे छलै हमरा सङ्गे मोबाइल दिल्लीमे छीन लेलकै तऽ कहलियै कि आब जे कहबै जे लोकके जे एना ओना तऽ भाय किछु आदमीके पाइ कौड़ी रखने छलियै नहि कहियै जे हमरा लग पाइ आयल यऽ या कोनो सामान खरीदै छी नहि तऽ कर्जा वर्जावला तगेदा करऽ लागत ओहि चक्करमे हम ई मोबाइल 20-22 हजारके एगो दिल्लीमे खरीदलियै जे सच्चाइ अहाँ सबके बतबै छी ओहि मोबाइलमे हमरा एक दू आदमी सहीमे मदद केने छलै ओहि समयमे एगो आनन्द झा जी छथिन महिनामके जे मुम्बइमे रहै छथिन ओ ओतऽसँ हमरा 4000 रुपैआ भेजने छलखिन ओहिके बाद रमन भाइ छथिन आओर अमन जी जे धेरुकके छथिन ओ ओहि पाइमे ओहिमे 8-10 हजार रुपैआ हमरा ओएह हमरा दिल्ली बजेने छलखिन तऽ ओ हमरा देने छलखिन बल्कि हम ओहि लाइवमे की कऽ देलियै वीडियो एगो बनेलियै जे सब आदमी हमरा मदद केलक तऽ ई जे माँ सती भेजिटेबलके देखै छियै एकर नाम छलै रोहन ठाकुर रोहन ठाकुर नाम छलै रे प्यार झाड़ि कऽ कनि कर ने बैस ने एहिपर देखिन कतेक पूरा लपेट देलियै तऽ रोहन ठाकुर छलै हम ओकरो नाम कहि देलियै जे इहो भैया हमरा मदद केलथि हन आओर लेलहुँ हन आब ओकर नाम लऽ कऽ कहैत अछि जीवनमे कोन एहन पाप कऽ देलियै की कऽ देलियै जे ई व्यक्ति आब ओहि दिनसँ लगातार हमरा लाइवमे आबि कऽ झूठे एना कऽ लिखै छै एक तऽ हम झूठे बाजि देलियै ऊपरसँ आब ओहि झूठके ओ सच बनबैके लेल पागल भेल छै डेली लाइवमे आबि कऽ लिख रहल छै जे हम 4000 दऽ देलियै 4000 दऽ देलियै 4000 दऽ देलियै एक रुपैआ नहि हमरा ओ व्यक्ति देने यऽ नहि ओकर एक रुपैआ हम जानै छियै ई लाइवमे हम कहि रहल छियै यदि ओकर भाय जानै छियै तऽ ओ वीडियो बना कऽ हमरा भेजए हैया एखन एहि लाइवमे हम कहि रहल छी वीडियो बना कऽ भेजए जे हमर 4000 रुपैआ रखने यऽ जयप्रकाश कमेंट केलासँ नहि हेतै यदि ओकर माय दूध पियेने छै तऽ हम कहऽ चाहबै जे ओ वीडियो बना कऽ भेजए जे हम 4000 एकरा देने छलियै मोबाइलमे हम ओहो गछि लेबै आ हम वएह वीडियोके सङ्गे स्क्रीन शॉट लगा कऽ अहाँ सब मिथिलावासीके कहि दी हम बहुत बुरेने छियै हम बहुत गमा लेने छियै कतेक कतेक एहन एहन आदमी हमर पाइ उठा कऽ खर्चा कऽ लेलकै हम बतायब हमर दोस्त जतेक रहलै हन हमर ओ गद्दारे रहलै हन चोरे बेईमान रहलै हन केओ ईमानदार आइ तक हमरा नहि भेटलै हन बतबै छी एगो एगो हमर दोस्त एहन भेटलै एक आदमीके हम पाइ भेजलियै 4 लाख रुपैआ अकाउंटमे ट्रांसफर केलियै कोनो एहन मदके पाइ छलै आब हमर दोस्त एगो छलै जे हमरा सङ्गे छलै हम ओकरा अकाउंटमे जे ट्रांसफर केलियै ओकरा सङ्गे जा कऽ ओहि आदमीसँ बात केने छलियै ट्रांसफर केलाके बाद हम घर पर चलि एलियै जे आब जेबै कखनो तऽ ओकरासँ सामान लेबै हिसाब किताब आओर की करबै ओ आदमी जा कऽ 1 लाख रुपैआ ओहिमे सँ उठा लेलकै लऽ लेलकै आब एखन तक ओ 1 लाख रुपैआ आब हम ओ कर्जा सधा रहल छियै लेकिन ओ हमर दोस्त पाइ नहि देलकै हमर 1 लाख रुपैआ जे सच्चाइ छै हकीकत छै ओ दोकानदार एखनो हमरा घर पर दौड़ै छै यौ पाइ दिअ ने पाइ दिअ ने आब ओकर कमे पाइ बचि गेल छै 20-25 हजार रुपैआ दौड़ै छै लेकिन ओ हमर दोस्त भऽ कऽ ओहो दोकानदारके एहि दुआरे पाइ नहि दै छियै जे पाइ हमर आ चलि गेलै हमर दोस्त आ ओकरा ओ पाइ दऽ देलकै एकर मतलब छलै जे पहिले ओ दुनू हम जे बात कऽ कऽ आयल छलियै जे हम अहाँके पाइ भेज रहल छी फेर अहाँसँ हम काज करब ओ फेर बादमे जा कऽ दुनू बात कऽ लेलकै आपसमे आ हमर पाइ लऽ कऽ हमरा सङ्गे मतलब छिलरबाजी खेलऽ लगलै तऽ एहन छलै तऽ वएह प्रवृत्तिके ई अहाँके छै रोहन ठाकुर एकर हम किछु नहि जानै छियै कोनो तरहसँ एकर नहि जानै छियै दिल्लीमे गेलहुँ तऽ ई हमरा सम्मान केलक अपना हाथसँ हमरा खाना खुएने यऽ डेरा पर जाकऽ खुएने यऽ एकर धिया पुता सब चच्चा चच्चा अंकल अंकल बहुत इज्जत केने यऽ बहुत सम्मान केने यऽ धिया पुतासँ लऽ कऽ सब किछु जे भी छलै एकर रिश्तेदारो सब लेकिन ई मूर्ख आदमी छै ई सब भिंडी बेचै छै सब्जी बेचै छै आजादपुरमे एकरा सबके इज्जत नहि छै तऽ एकर सबके तऽ इज्जत नहिए छै अहाँ बुझिते छियै सब्जी बेचैवलाके की इज्जत रहतै अहाँ सब की इज्जत दैत हेबै सब चीज लऽ कऽ हे धनिया पत्ता लऽ बहन चोद फ्रीमे तऽ फ्रीमे दऽ देतै तऽ तेहन टाइपके ई सब व्यक्ति छै तऽ एकरा सबके कोनो लाज धिक नहि छै ताहि दुआरे ई ई कमेंटमे आबि कऽ अपनेसँ एकरा हम बेजती करियै एहि लाइवमे ताहि दुआरे ई लाइवमे आबि कऽ एहन तरहके बात कऽ रहल छै नहि तऽ एहि व्यक्तिके हम नहि एक रुपैआ जानै छियै यदि जानै छियै तऽ एकर बापक शपथ छै एकरा बेटाके शपथ छै एकरा धियापुताके शपथ छै ई वीडियो बना कऽ लाबे जे हम जयप्रकाशके भेजने छियै पाइ आ कोन अकाउंटमे पाइ भेजने छै सेहो हमरा पूरा डिटेल दिअ हम मोबाइलके तारीख दऽ दै छी अहाँ सबके स्क्रीनशॉट लगा देब बिल स्क्रीनशॉट लगा देब आओर ओ जे पाइ भेजने हेतै ओकरो स्क्रीनशॉट हमरा भेजए या ककरा लग देलक हन हमरा से भेजए ओहो हम लगा कऽ अहाँ सबके बीच देखा देब बता दी अहाँ सबके जे एकर घर शिवनगर छियै इटवा शिवनगर फ्रॉड छै ई किछु औकात नहि छै हस्ती नहि छै इज्जत नहि छै पाइ भऽ जेतै लेकिन इज्जत भऽ जेतै से एकरा नहि भऽ सकै छै ताहिके बाद जकरा जे लिखै छै माँ सती वेजिटेबल गेल मतलब ई झुट्टा अछि गाड़ी दियौ आब एकरा बिल्कुल भाइ बिल्कुल ई सब आबै छै हमर छवि खराब करै दुआरे जे लाइवमे जेबै जेपियाके एना एना करबै तऽ जेपिया फेर गरम भऽ जेतै खिसिया जेतै गरियाबऽ लागत हमरा सबके तऽ हमर सबके चर्चा होबऽ लागत तेँ ई एकर डेली हम नाम लऽ लियै ई सब केहन भिखमंगा छै से बतबै छी एकर हम डेली नाम लिए और ताकि ई लोक सबके कहे देखियो ना जेपिया हमर नाम लऽ रहल छै लाइव मे हमरा एना केलकै हम ही कमेंट करै छलियै खिसियाबै छलियै और ई कखनो कखनो हमरा बारे में लोक सबके पहिले की करता फोन करते जेपिया मेरा ही आदमी है आब ये ले रहे हैं कॉन्फ्रेंस पर भाई नहीं बुझ पबिए कॉन्फ्रेंस पर ले आब हम बात कऽ लिए हम किया गेलियै जे भाई ई आदमी हमरा ब्लैकमेल कऽ रहल छै लोकके कहै छै देखियौ हमरा चिन्ह रहल यऽ हमरा एना कऽ रहल यऽ हमरा ओना कऽ रहल यऽ हमरा हम जे कहबै जेपियाके सएह करतै जेपिया हमरा पट्टीमे बसल छै तेना ई करै छै ताहि लए कऽ ततेक हमरा मतलब ओहि हिसाबसँ ई हमरा बदनाम करै छै हमर छविके खराब करै छै तऽ एकर इज्जत प्रतिष्ठा नहि छै एकरा घर पर गेलियै एकरा घर पर एकरा सब समाजके दोसर आदमी बेज्जत कऽ देलकै हमरा सामनेमे ई सब किछु नहि एक बेर बाजि पेलै तऽ एकर सबके औकात सएह छै ट्रेंडिंगमे आबै लेल करैए ई सब लोक बिल्कुल बिल्कुल भाइ ट्रेंडिंगमे एखन कहबे तऽ केलहुँ जे विजय झा छै सतलक्खाके आब कहू ओ बूढ़ छै कहै छी बेटीके विवाह करैके लेल नहि पाइ हेतै तऽ हमरा कहै हम 25-50 हजार रुपैआ मदद कऽ देबै से मदद हमरासँ नहि माँगि रहल छै हमरा फँसेतै ओ अपना बेटीके लऽ कऽ ताहि दुआरे ओ अपना बेटीसँ हमरा फोन करबाबै छै आब कहियौ ताकि ओकरा बेटीके किछु हम उल्टा सीधा कहि दियै तऽ आओर ओहिके बाद ओ हमरा पर जर जुर्माना करतै हमरा सङ्गे केस फौदारी करतै कहतै हमरा बेटी लग जाकऽ तऽ ई सुति रहल छलए तऽ से छै सतलक्खाके विजय जी एहन इंसान छै आब एहन इंसान हमरा लग आबै छै ट्रेंडिंगमे आबै दुआरे आब ओ की छियै गायक छियै नचनिया छियै ओकर बेटी रील्स बनबै छै कि की हमरा किछु नहि बुझल यऽ कहतै तऽ हम प्रमोशन कऽ देबै ई सब किछु नहि कऽ रहल छै सीधा ओ अपन बेटीसँ फोन करत हेलो मैं तुमसे प्यार करती हूँ ऐसे करती हूँ वैसे करती हूँ शादी करूँगी ये करूँगी मेरे पापा बहुत वीडियो आपका देखते हैं हम देखते हैं मेरा छोटा भाई देखता है मेरी फुआ की लड़की देखती है एना एना कऽ कऽ हमरा फोन करत आ हम ओकरा 100 बेर कहै छियै तू हमरा फोन नहि कर हमरा परेशान नहि कर इज्जत नहि तू खराब कर नम्बर बदलि बदलि कऽ हमरा फोन करैया हम अपने सबके एखन देखेबे केलहुँ हन 3 आदमीके फोटो जे 3 आदमी लगातार कोन रूपसँ हमरा बदनाम कऽ रहल छै कोन रूपसँ परेशान कऽ रहल छै तऽ ताहि दुआरे अपने सब आदमीके सँ आग्रह अछि जे अपने सब आदमी एहन एहन आदमी यदि अहाँके गाँव घरके यऽ अहाँके सम्पर्कके हुए तऽ हम कहब जे एहन एहन आदमीके अहाँ सब हिदायत करू कमसँ कम ओकरा कहियौ अपने जे करैए से करैए ओ अपना बेटीसँ नहि काम कमसँ कम ई काज करबाबै अपन घरके महिलासँ ई काज नहि करबाबै और सती लिख रहल छै कल तुम बोला हुआ था गाली नहीं दूंगा आज फिर गाली दे रहा है तो तुम्हारा संस्कार ही है गाली सुनने वाला इसलिए तुमको गाली ही दे रहे हैं अन्यथा हम काहे तुमको गाली देंगे तुम तो खुद यहाँ पे आके कुकुरपंथी कर रहा है अविनाश जी लिख रहे हैं ककरो पर नहीं मारहीन जे पी अविनाश भाई आब ककरा पर मारबै से नहि बुझि रहल छी यही नंबर है। ताहिके बाद डी के तुमको। तऽ चलू, बहुत मित्र सब जुड़ल छी। प्रश्न, सार्थक प्रश्न करू जे अहाँ सबके जवाब दऽ पाबी, अहाँ सबसँ बातचीत कऽ पाबी। कोनो एहन नहि करी जाहिसँ अहाँ सबके हम किछु जवाबे नहि दी, अहाँके कमेंटे नहि पढ़ी। तेँ अहाँ सब आदमीसँ कहब जे नीक कमेंट करी, नीक विचार करी, मुद्दा पर करू ने यौ, जे काल्हि की काज करी, केहन वीडियो देखाउ, आइ केहन वीडियो लागल, ताहि सब पर बात करू ने। ताहि सब पर नहि, हमरा लागि रहल यऽ जे जे ई खराब खराब कमेंट करैया, ओहि सब बात पर, मुद्दा पर नहि एकर बाप दादा आइ तक बात कऽ पेलकै आ नहि ई बात कऽ पाबि रहल छै। तेँ एकर सबके ई स्थिति छै। हमरा लागैए एकर बापो सुतरीवला बोरापर गड़ि रगड़ैत रगड़ैत मरि गेल हेतै आ इहो सुतरीवला बोरापर गड़ि रगड़ि रगड़ि कऽ सार मरि रहल यऽ आ मरिए जायत। ताहिके बाद जाकऽ की झा लिख रहल, बाजू ने, एकटा बात कहू। लिखू, की कहब, लिखू, जे कहू, बाजू ने। बाजि तऽ रहल छी, कहू। ताहिके बाद जाकऽ लिख रहल छथि प्रभाकर झा मनु भैया, प्रणाम यौ। प्रणाम, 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 प्रणाम भाई, की हाल चाल छै? स्वागत यऽ अपनेके। एहि लाइवमे एलहुँ हन, अपने जुड़लहुँ हन, तऽ अपनेके सेहो स्वागत अछि। चाहब जे कमेंट कऽ कऽ अपन राय विचार दियौ, केहन लागैए हमर वीडियो? आइ हमर वीडियो रील्स सब देखलियै कि नहि? आब हम ज्यादा वीडियो जयप्रकाश झावला पर सेहो डालै छी, जानकी न्यूज पर तऽ डालिते छी। कनि ट्रेंडिंग स्टार जे पी भाईवला पेज पर कम ध्यान दऽ रहल छियै। की कहू, अकेला कते जगह पोस्ट करबै, नहि बुझै छियै? तऽ ताहि दुआरे फेर ओते तऽ वीडियो बनबऽ पड़ै छै ने, खर्चो लागै छै ने, सब किछु लागै छै। तऽ ताहि दुआरे परेशान तत्काल दुइए गो I D के मेंटेन कऽ कऽ चलि रहल छी। अभी का जे पी भैया, मेरा भी नाम ले लो ना। विक्की रॉक जी, बहुत बहुत स्वागत है आपको इस लाइव में, अभिनंदन है। और आज आपको कहते हैं, जो भी गाली दे रहा है विक्की रॉक जी, सभी को गाली दीजिए आप भी। पगला एंटरटेनमेंट, 100 रोहन के नाम करना पड़ेगा। बिल्कुल करना पड़ेगा 100 उसके नाम, नहीं तो वो सुधरेगा ही नहीं। देखिए, कितना ईमानदारी से हम डेली अपना काम धाम में आते हैं और वह किस तरह से मुझे प्रताड़ित करने लगता है, परेशान करने लगता है। सोनी मिश्रा के बारे में किछु बोलिए। सोनी मिश्रा के बारे में भंडाफोड़ भेल हन जे महिनाम महिनाम पहद्दीमे हुनकर एगो रिश्तेदार यऽ, जे हमरा फोन केलक हन जे सोनी मिश्रा दूगो विवाह केलकै, दूगो लड़कासँ विवाह केलकै, दुनूके डाइवोर्स दऽ देलकै आ एखन सोना गाछीमे जाकऽ धन्धा करै छै खुलेआम। ओकर माय, बेटी आओर अपने तीनू मिल कऽ सोना गाछीमे धन्धा कऽ रहल छै आओर ओहिसँ ओ अपन पेट चलाबै छै। ओ दू दू गो बियाह केलकै। एना नहि कयल जाइ छला। दू दू गो ओ बियाह केलक हन। ई भऽ गेलौ ने? ई केलही ने? एहिपर लिखने छी ने? एकरा एना दीही, एहिमे दीही, एना भेलै। एडवांस सेटिंगमे तोरामे तऽ किछु हेबे नहि करतै। एहिमे छै कि रह दीही। कंटेंट पब्लिक। हँ, ले, आब लाइव आब सब जुड़तौ। तऽ बन्धुवर, ओकरा बारेमे बतेबे केलहुँ। सोनी मिश्राके ओ रिश्तेदारे हमरा फोन केलक, यौ हमरो सबके नाक कान कटा देलक, की कहू, केनाहितो फँसि गेलहुँ ओकरा चक्करमे। हमसब नहि बुझलियै ओकर कुल खानदान केहन छै, ई छै, ओ छै। से कनि हमर एगो इंटरव्यू लऽ कऽ आ अहाँ ओहिपर चला दिअ, ताकि ओकरा हमसब अपन सब रिश्तेदार मिल कऽ ई कहि देबै जे आब एहि लड़की सब हमरा सबके कोनो मतलब नहि यऽ। तऽ भाय, ओकरा बारेमे एहन तरहके खबर आयल हन। ताहिके बाद जाकऽ चंदन कुमार झा जी लिख रहल छथिन, माँ सती वेजिटेबल। देख रहै छियै, चुतिया प्रवृत्तिके कतेक रङ्गके बात लिखतै, कोनो ठीके नहि। अभी मजाक नहीं, अभी ईमानदारी से बोल रहा हूँ, तुम शादी कब करोगे? जब तुम अपन साली से करवा दोगे तभी कर लेंगे। करवा दो ना। है कुमारा क्या, की कहू बन्धु, बड़ी गारि दैया, लेकिन हमरा तऽ हृदय नहि होइया गारि दैके। नीक आदमी छै जे ई गारि दऽ रहल यऽ। हम बता दी, बहुत नीक आदमी छै, बहुत मेहनती आदमी छै, सब किछु, लेकिन मूर्ख छै। तऽ मूर्खके तऽ जतबी दिमाग रहतै ततबी करतै। सामनेमे चलि जेबै, भगवान जकाँ अहाँके मानत, भगवान जकाँ इज्जत करत, बहुत नीक व्यवहार करत। पता नहि आब हम दूर छियै, की भऽ गेलै। हमरासँ तऽ एतबी अपराध छै जे हम ओकर फोन नहि उठबै छियै, ब्लैक लिस्टमे दऽ देलियै। आ भरि दिनमे एक सए बेर फोन करतै तऽ केना उठेबै भाय हमरा वीडियो डालैके रहै छै वीडियो बनबैके रहै छै आओर टन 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 भाय एक तरफेसँ फोन केनाइ चालू कऽ देत परेशान कऽ देत आ ई की करत ई सब 12 बजे राति तक फोन करत 12 बजेमे सुतत 3 बजे उठत आ चलि जायत मंडी तऽ 3 बजे भोरसँ फेर मंडीसँ फोन केनाइ चालू करत से भाय 9 बजे तक लगातार करत जाबे तक हम सुतल रहब आ फेर हम जे सुति कऽ उठि गेलहुँ तऽ ईसभ घरपर जायत 2-3 घंटा सुतत तऽ 12 बजे तक ईसभ लमसम सुतल रहत 1 बजे तक तऽ तखन तक फोन नहि करत आ फेर 1 बजेसँ लऽ कऽ 12 बजे तक जे धरत से बही छोड़ैके नामे नहि लेत आ कच भऽ जायब लागत कि जे छाती फाटि जायत बात करैत करैत माथा दुखा रहल यऽ आँखि दुखा रहल यऽ सबकिछु हँ कहियो यौ भैया यौ फोन राखू ने तऽ गारि पढ़ि देत आ इएह एगो गारिके कारण एकर सबके हम नंबर ब्लैक लिस्टमे दऽ देलियै तऽ आब देख लियौ बाप बाप कऽ कऽ हमरा जे छै से परेशान कऽ रहल छै ताहिके बाद जा कऽ लिखल छै हम अहाँसँ मिलै लए चाहै छी भाय हमर घर बेनीपुर छै अहाँ आबू काल्हि रवि छियै आउ स्वागत यऽ मिलू हम अहाँसँ मिलब भाय काल्हि हम घरे पर रहब भरि दिन तेँ अहाँ सब आदमीसँ आग्रह यऽ आबू हमर गाँव शिवराम छी दरभंगा जिलाके शिवराम ककरो पूछि लेबै बेनीपुरमे तऽ बता देत अहाँ आउ स्वागत यऽ अभिनन्दन यऽ सब आदमी चाय नाश्ता कऽ कऽ हमरा घर पर सँ जायब भाईजी कोई जुड़े नहीं है किया तऽ अपने सब आदमी आउ काल्हि सब आदमीके हम स्वागत कऽ रहल छी की हाल चाल छै यौ गणेश कुमार जी लिख रहल छथिन ठीक ठीक छै बढ़िआँ छै पगला एंटरटेनमेंट मानसिक बीमार है रोहन बिल्कुल मानसिक बीमार है दिमागे नहीं है उसको कल किस चीज किस चीज में तुम न्यूज बनाएगा क्योंकि मैं तुम्हारे घर आ रहा हूँ आ जाओ घर मिलो चाय वो करके सेवा करके भेजेंगे हम तो वो नहीं है गद्दार जो मुंह पर से हट न रो ठार हो गए तऽ हम तो गद्दार नहीं हैं ताहिके बाद जाकऽ बाजल भैया हम आर्मीमे छी एहि बेर छुट्टीमे मिलै छी आहा भाय स्वागत यऽ आउ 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 अहाँ अहीं सबके कारण तऽ हमसब सुरक्षित छी अहाँ आउ भाय अहाँसँ जरूर मिलब हम अहाँसँ आशीर्वाद लेब हम ताहिके बाद लिखै छै दिन खाता है रात खाने की सोचता है रे कुकर्मी दिन खाते हैं रात सोचते हैं तो इसलिए तुम्हारा तो आज तक नाम भी नहीं सुने थे तुम जिस नाम से आईडी चला रहा है पूरा नाम लिख के दिखा तब बतलाते हैं ललित भैया बांस कर देंगे ललित भैया के बाप का बाप को बांस कर देंगे जयप्रकाश नाम है ऊपर आकाश और नीचा जयप्रकाश मालूम है ना तो गणेश जी लिखने की सब काज भऽ रहल अछि कहाँ किछु हैया देख रहल छियै थेथोरोलॉजी कऽ रहल छी आधा घंटा 42 मिनटसँ आओर की हेतै बस बाँकी किछु कुकर्मी सब लाइवमे जुड़ल यऽ ओकरे कनि हैया सीधा कऽ रहल छी अहूँ कनि दू चारि गो कमेंट कऽ कऽ एकरा सबके सीधा करू लिखै छै प्रभाकर जी लिखै छथिन भैया अहाँके वीडियो हमरा बहुत नीक लागैए धन्यवाद भाय ई तऽ हमर भाग्य छै बिक्की रॉक जी माँ सती भेजिटेबलके अहाँ किछु नहि कहियौ ओ ओ अपना हिसाबसँ जे करैए करऽ दियौ हम एखनो भाय मानै छियै भाय सम्मान छै तैँ अपने ओकरा किछु नहि कही छोड़ि दियौ ओ अपन व्यवहार अपने खराब कऽ रहल छै तऽ हम हुनका किछु नहि कहबै एहिके लेल ताहिके बाद कौन सी भाषा में बात कर रहे हो भाई भाई हम तो मैथिली में भी कर रहे हैं और हिंदी में भी कर रहे हैं आप किस भाषा में सुनना पसंद करोगे ये आप बोलो हम उसी भाषा में आपको सुनाएंगे भाई ओहिके बाद जाकर लक्ष्मी मित्तल जी क्या नाम है तुम्हारा मेरा नाम है ट्रेंडिंग स्टार जय प्रकाश जय प्रकाश नाम है भाई मेरा नाम जान लीजिए मेरा ताहिके बाद जाकऽ ताहिके बाद शादीवला मैटर पर जवाब नहि देलहुँ भोजसँ नहि भेलहुँ भाय भोज खुआएब अहाँ सबके कोनो एहन दिक्कत नहि छै इन्तजार करू सब चीज हेतै कहै छै सब दिन होत न एक समाना तऽ सब चीज हेतै अहाँ सब बस प्यार आशीर्वाद देने रहियौ सब चीज हेतै बाजू ने एकटा बात बाजि तऽ रहल छी बाजू अहाँ सब आओर आओर चाहब सब गोटे किछु गोटे मिथिलाके बदनाम कऽ रहल अछि बिल्कुल बिल्कुल किछु आदमी मिथिलाके साफ संस्कारके सङ्गे संस्कृतिके सङ्गे खेलवाड़ कऽ रहल यऽ मिथिलाके नाम खराब कऽ रहल यऽ। एहन एहन आदमीके मिथिलावासीके चाही जे उचित कार्रवाइ करै, एहन एहन आदमीपर इलाज करै, एहन एहन आदमीके। अविनाश जी लिख रहे हैं, दीपक सिंह कन्हा के बारे में कुछ बोलिए। ओ कन्हाके बारेमे की कहब, देखते छियै अहूँ सब ओकरा कन्हा कहै छी, ओ हमरे देन छै, तऽ आब हम ओकरा बारेमे की कहब। एक बेर तऽ ओकर बाप माय नाम राखि देलकै दीपक, जे दीपक ई रोशनी करतै, लेकिन ओ माय बाप नहि देख, शायद नाम राखै कालमे नहि देखने हेतै जे डेढ़ छै। बादमे पता चललै ई तऽ दीपक नहि छै, ई तऽ किछो इजोत कए नहि सकैए, ई तऽ अन्हरियामे अन्हारमे रहैवला यऽ, कन्हा यऽ ई तऽ। बादमे एकरा देखबे केलिए, एकरा बच्चासँ जे माय बाप नाम देलकै ओ हम जवानीमे आबि कऽ एकर नाम बदलि देलियै। पूरा मिथिलामे आइ केओ कन्हा एकरा कहै छै तऽ कन्हा हमरे देन छै जे एकरा कहै छै, अन्यथा एकरा केओ कन्हा नहि कहि सकै छलै, से बात अहाँ बुझि जइयौ। ताहिके बाद जाकऽ के बचेतौ देखबौ, ठीक छै। ताहिके बाद मधुबनी में एक महिला को पोखर में डुबा रहा था, इस पर कुछ बोलिए। भाय, एहिपर की कह की कहब आब? की मैटर छै, की आब डुबा रहल छलै से हम नहि बुझलहुँ हन, तेँ हम किछु नहि बाजि सकैए। भऽ सकैए कहूँ डुमबैएवला मामला होइ कोनो, ताहि दुआरे डुबाबैत हेतै। ओना हम बुझलहुँ हन नहि, तेँ हम किछु एहिपर कहनाइ उचित नहि समझै छी। ओना महिलो सब आइ काल्हि देखते छियै कतेक रहै छथिन शान्त प्रवृत्तिके, तऽ ताहि दुआरे हम किछु नहि बाजब। हम बजबै तऽ विवाद भऽ जेतै, तऽ ताहि दुआरे हम किछु नहि अहाँ सबके कहऽ चाहब। अहाँ सब भली भाँति बुझिते छियै। तऽ चलू, आओर सब जे छथि जे भाय अहाँ जे अविनाश जी जिनकर नाम लिख रहल छियै हुनका बारेमे किछु नहि बाजि सकै छी। अहाँ देखने हेबै एगो दोकानके हम प्रमोशन केने छलियै हन मोबाइलके। हमरा प्रमोशन केलाके बाद ओकरो बजेने छलै, ओहो प्रमोशन केलकै आ ओहि आदमी लग आबि कऽ गिड़गिड़ाइ छलै, जे पी के कहि देबै हे भाय जे कनि नहि आब हमरा छोड़ि दैके लेल, छोड़ि दैके लेल, छोड़ि दैके लेल। तऽ भाय, ब्राह्मणके धियापुता छियै, कतबो किछु छै तऽ आओर से जे किछु छै, एगो मार्केटमे तऽ अपन बना लेने छै, अपन एतेक तऽ रेपुटेशन बना लेने छै, तऽ बन्दाके कखनो एतबी ककरो उङ्गरी करियौ जतेक कि ओ बन्दा बर्दाश्त कऽ पाबै। आब एतेक नहि खोचारि दियौ ओकरा जे ओ अलबला जाय, फेर अहाँके खोचारऽ लागै। तऽ ताहि दुआरे बहुत नीक देखियौ, व्यक्तिगत जखन अहाँ मिलबै ने आदमीसँ तहन हमरा कंट्रोवर्सी भेलै, विवाद भेलै, सब तरहके बात भेलै, लोक लड़ाइ हमरा लड़बेलकै बीचमे, जे हकीकत हम ओहो दिनमे कहने छलहुँ, एखनो कहने छलहुँ। ओकर एके गो नादानीके कारण हमरा ओकरा बीचमे विवाद भऽ गेलै, कंट्रोवर्सी भऽ गेलै, नहि तऽ कोनो एहन नहि छै। जखन आयल छलै तऽ हमरो भाय जकाँ मानने छलै आ हमहूँ भाय जकाँ ओकरा सम्मान कऽ कऽ भेजने छलियै। आ मिथिलाके छियै, हमहूँ ब्राह्मण छी, ओहो ब्राह्मण छै। लोक कहै छै ओनाहिते ब्राह्मण ब्राह्मणके नहि देखऽ चाहै छै। खूब आगे बढ़ै, खूब तरक्की करै, हम सएह कहबै। हमर जानकी न्यूज छै, माता जानकीसँ कहबै ओ तऽ प्रधानमंत्री बनि जाय, ताकि हमरा सबके खुश है, खुशी हैत जे दरभंगा मधुबनीके केओ प्रधानमंत्री बनि गेल। हम तऽ से चाहै छियै, लेकिन अहाँ सब आदमी चाहै छियै जे झगड़ा लड़ा दियै, ई ओ दियै। पगला एंटरटेनमेंट लिख रवि के रजनीश झा कल आएगा जेपी भाई दिल्ली। रजनीश झा कल आएगा जेपी भाई दिल्ली। काल्हि नहि आयब, एखन टाइम छै, लेकिन जरूर आयब। ताहिके बाद जाकऽ पगला एंटरटेनमेंट लिख रहल छथिन, आयुषी झा का हाल चाल है जेपी भैया, लग रहा है मार्केट से गायब हो गया है। अब उसके बारे में मेरे ऊपर कमेंट नहीं कीजिए आईडी पे। वो मेरे साथ गलत की, मुझे बदनाम करने की षड्यंत्र रच रही थी, मेरा छवि खराब कर रही थी और कुछ नहीं बोल सकते हैं उसके बारे में। कभी उसको बहन बनाए हुए थे, तो इसके बारे में अभी हम कुछ गलत बोलेंगे नहीं। आज भी सम्मान है, लेकिन मेरे कमेंट में उनका नाम नहीं लीजिए। अब उससे मेरा कोई रिश्ता नहीं है, कोई जान पहचान नहीं है, कोई उससे मुझे लेना देना नहीं है। ताहिके बाद जाकऽ मिथिला हमर, मिथिला हमर आन बान शान आ स्वाभिमान छी। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, मिथिला आन बान शान छी आ स्वाभिमान छी, सहीमे छी। ई चीजके हमहूँ मानि रहल छी, हमहूँ मिथिलेके छी। सत्ता बुखार के बारे में कुछ बोलिए। सट्टा सट्टा बुकर के बारे की छै सट्टा बुकर के बारे में कुछ बोलिए नहि बुझि रहल छी सट्टा बुकर की भेल यौ भाय हमरा समझेमे नहि आबि रहल यऽ या भऽ सकै ध्यान ई घुसे नहि रहल यऽ की लिखलियै हन फेरसँ कहू ताहिके बाद जा कऽ गणेश जी लिख रहल छथिन गणेश जीके तऽ पढ़बे केलहुँ हन हम सएह बिल्कुल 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 गणेश जी तऽ चलू अपने सब मित्र लगातार जुड़ल छी हम चाहब एनाहिते 5 मिनट आओर हम रहब ओहिके बाद एहि लाइवके हम काटब तऽ 5 मिनटमे जे प्रश्न हुए अपने सब कहू राखी नजदीक आने वाला था तो सोचा याद दिला दूँ अच्छा केलहुँ जे हम राखी नहि बन्हेलहुँ नहि तऽ हम आइ गाछीमे रहितहुँ से बुझि जइयौ यदि ओकरासँ हम आइ राखी बन्हा लेने रहितहुँ तऽ हम गाछीमे रहितहुँ ओसभ तेहन हमरा कहू ने जे व्यक्ति हमरा 20,000 गारि पढ़लक ओकरा दुआरे जे मिथिलामे हम 20,000 गारि सुनि लेलहुँ ओहि आदमीसँ ओ साँट घाट कऽ लेलक हमरा प्रूफ कऽ देलक जखन आदमी तहन हम छोड़लहुँ ओतऽसँ हटलहुँ ओतऽसँ नहि तऽ हम ओकरा बाप रे बाप कतेक गुणगान करै छलियै देखते छलियै अहाँ सब जय मिथिला जय मैथिली लोको पायलट लिख रहल छथिन स्वागत है लिख रहल छै डी के आज खाना खाया कि नहीं खाना खाए हैं दिन में खिचड़ी खाए हैं शाम में आम खाए हैं अभी लिट्टी खाए हैं फिर रात में देंगे आम आ चूड़े आज दे के एकदम गर्दा उड़ा देंगे गणेश जी हम सहारा जिलासँ छी सहरसा जिलासँ छियै गणेश जी बहुत बहुत स्वागत अहाँके देखियौ हमर अहाँके भाग्य अहाँ सहरसासँ हम दरभंगासँ दुनू आदमी कतेक नीक व्यवहार छै लेकिन हमर दरभंगावलाके व्यवहार देख लियौ अपने आ मधुबनीवलाके व्यवहार देख लियौ अहाँके सहरसासँ खून खौलैत हैत जे एखन जा कऽ दरभंगा मधुबनीमे काँच करचीसँ एकर लाल कऽ दियै पकड़ि कऽ पोनाट ततेक अहाँके तामस ई लाइव देख कऽ आबैत हैत कमेंट पढ़ि कऽ आबि लेत अष्टावक्र लिख रहा है अष्टावक्र की लिखलक हन अष्टावक्रके नहि देखलहुँ हन अष्टावक्रके छोड़ि दियौ सब आउट ऑफ मार्केट यऽ ओकर सबके चर्चा नहि करियौ हमरे लाइवमे आबि कऽ चर्चा होइ छै जे ओकर पेजके रीच बढ़ि जाइ छै ताहि दुआरे श्वेता सोनाके बारेमे किछु बोलिए आहा हुनकर पिताजी हमर वीडियो देखै छथि श्वेता सोना हमर वीडियो देखै छथि खूब हँसैत रहै छथि खूब प्यार गुरकि जाइ छथि हमर वीडियो देखैत देखैत हमरा कते आदमी कहलक हन जे श्वेता सोना मतलब वीडियो देख देख कऽ उछलैत रहैए अहाँके हुनकर पितोजी तऽ नीक बात छै गर्वके बात छै बहुत नीक क्रिएटर छथि हुनकर जे बाजैके छै से बहुत नीक हमरा लागैए हुनकर आवाज हुनकर बाजैके जे मतलब स्टाइल छै हमरा बहुत नीक लागैए श्वेता सोना जीके छिहत्तरी है बस विक्की रॉक जी शायद है सुमन ठाकुर जी गारि लिखै छी तऽ एखने गारि फाड़ि देब तऽ फेर केओ नहि बचत तैँ गारि नहि लिखू लोको पायलट दरभंगा में कहाँ से हैं हम बेनीपुर से हैं दरभंगा में आइए मिलते हैं लोको पायलट जी किस चीज़ का लोको पायलट हैं आप लोको पायलट ट्रेन में होइ छै ने यौ आ प्लेनोमे होइ छै लोको पायलट दुनू जगह होइ छै ट्रेनोमे आ प्लेनोमे टायर गाड़ी पर खाली टायरो गाड़ीमे लोको पायलट होइ छै होइते छै तहने चलै छै तऽ भवानीपुरवला न्यूज से अहाँ सुपर हिट भऽ जायब भगवान करैत महादेव उगना करैत जे हमरा सुपर हिट भऽ जाय भाई पर पुरवला न्यूजसँ कहियौ बाबाके जे एनाहिते आशीर्वाद दैत हमरा हिट कऽ दैत बहुत हम दुःख कटलहुँ हन तऽ आबो तऽ महादेव ध्यान देथिन भगवान अहाँके मुँहमे घी शक्कर भाय एनाहिते हिट करैत हमरा S S C C G L G अपने नाम कनि हमरा लिख कऽ कहू की नाम भेलै अपनेके अपनेके घर भवानीएपुर छै की नरेश ठाकुर रचना झा और कन्हा का क्या कंट्रोवर्सी है कुछो कंट्रोवर्सी नहीं है कन्हा कन्हा सबका नामे नहीं लीजिए इस लाइव में जो जैसे करेगा वो वैसे पाएगा उस सब के बारे में नहीं कहिए मिथिला के बुच्ची के बारे में कुछ बोलिए वो तो भाग गई थी होटल में देखे थे उसके बॉयफ्रेंड के साथ तो सारे लोग वीडियो देखे ही जो होटल में उसका एमएमएस वायरल हो गया था जिसके बाद उसका आईडी उईडी बंद कर ली आईडी उईडी नहीं चला रही थी अब इस बीच में वह आईडी चला रही है कि नहीं वह हम नहीं कह सकते हैं पहले वह आईडी बंद कर ली थी वो उस नाम से हम देखे हुए थे नहीं चला रही थी जब उसका एमएमएस वायरल हुआ था मधुबनी अथी से क्या कहते हैं रेस्टोरेंट से या होटल से एक होटल से एक कमरा से उसका एमएमएस वायरल हो गया था सहरसा आबि कऽ एक दिन रिपोर्टिंग करू जरूर जे भाई साहब हमर सपना यऽ सहरसा आयब लेकिन की कहू जे हमर अपन आदमी रहै छै ने हम कहलहुँ ने आइ तक उएह हमरा नहि आगू बढ़ऽ देलकै हन आ नहि नीक देखऽ सहरसामे हम लाइवमे कतेक नाम लैत रहै छियै, कतेक हमर आदमी छै। आ जहाँ नहि कहब हम काल्हि आबै छी तऽ एको गो फोन नहि उठायत, तेहन आदमी छै। आ दुनियामे जखन केओ ओकरा लग बैसल रहतै तऽ फोन करतै, जे पी हैया फलना भैया तोहर वीडियो देखै छै, कहि दिन कहि दिन, ताकि हम कहबै हँ भैया हँ भैया। तो कहतै देखलियै हमर फोन तुरते उठा लेलकै जे पी। तो एतबी लए लोक हमरा फोन कऽ रहल छै। आइ कहै छी एक आदमी फोन केलकै, ओ बात कऽ लेलकै, कहै छै यौ हमर भैया बात करतै, ओकरोसँ बात कऽ लेलियै। फेर कहै छै यौ हमर दोस्त बात करतै, ओकरोसँ बात कऽ लेलियै। कहै छै यौ हमर मामा कॉन्फ्रेंस पर छै, ओकरोसँ बात कऽ लेलियै। एनाहिते कऽ कऽ जखन 6-7 आदमी हमरा बात कयलक आ फोन रखबे नहि करए, 42 43 मिनट भऽ गेल भाय, तामस चढ़ि गेल, तहन 20,000 गरिएलहुँ ओकरा आ तहन ओ फोन कटलक हन। तऽ ई चुतिया सब अपन पहचान हमरा नाम पर टी आर पी लै दुआरे जे जयप्रकाश हमरा चिन्हैया, हमर फोन उठा लेलक आ हम अल्हुआ नहि चिन्है छियै जे ईमानदारी छी। हम किया ने गेलियै वही के छियै नहि छियै, हम तऽ अपन आदमीके चिन्हते नहि छियै, अपन रिश्तेदारके चिन्हते नहि छियै, हम ओकरा सबके केना चिन्ह जेबै? तऽ ओ सब जानि बुझि कऽ चिन्हा परची करै दुआरे जे जेपिया हमरा चिन्हैया। हम तऽ कहै छी घरवाली लग सुतल रहत, वीडियो देखत तऽ चैनल पर नंबर छै, तुरंत फोन करत कि यौ जेपी भाई हम अहाँके फैन, हम अहाँके शुभचिंतक, हम अहाँके ऑडियंस, हम अहाँके फॉलोअर्स, हैया हमर कनिया देखैया ही ही करैया अहाँके वीडियो देख रे भाई। तऽ वीडियो देख ही करै छै तऽ ही कर, एन्जॉय कर, मजा मार, इंटरटेनमेंट कर कि तू हमरा फोन कऽ रहल छह, देख हँस। हम तऽ सब आदमीके कहै छियै हमर वीडियो नीक लागत तऽ देखू, नहि नीक लागत तऽ नहि देखू। आब एहिमे की छै जे भाय आब तोरा कनियाँसँ बात करियौ हम, तू कनियाँ लग बैस कऽ फोन कऽ देलह तऽ भाय बहुत ही की कहै छी मिथिलाञ्चलके आदमी सबके बहुत ही सोच घटिया छै। आ ओहिमे खास कऽ कऽ ब्राह्मणके आइ बतेबे केलहुँ जे विजय झा नामके व्यक्ति छै जे सतलक्का घर छै आ सुधीर झा नामके व्यक्ति ओ अपना बेटीसँ हमरा फोन करबाबै छै। आब कहियौ, आब एहन आदमीके हम किछु कहि देबै तऽ फेर मिथिलामे लोक कहतै हे जयप्रकाश तू एना कहि देलहिन, तू ई बाजि देलहिन, तू ओ बाजि देलहिन। तऽ लोकके मानसिकता धीरे धीरे खराब भेल जाइ छै, लोकके मानसिकता धीरे धीरे नीच भेल जाइ छै, जाहिके कारण मिथिलाञ्चल आइ गर्तमे मिल गेलै। तऽ विक्की रघ जी लिखै छथिन ये नंबर पर सब कॉल करो। भाय विक्की रघ जी किनको नंबर तम्बर नहि दिअ, अहाँ छोड़ि दियौ, थेथोरोलॉजी नहि करैके छै, सब ओनाहिते बदमाशी करत। सुधीर झा का बेटी का नंबर है, हाँ हाँ कमेंट में ओ दऽ दियौ, सुधीर झा के बेटी के नंबर कमेंट में सबके दऽ दियौ जे ताकि सब देखे। हमरा I D पर से डाउनलोड कऽ लिअ आ कमेंट में एहिठुम आबि कऽ दऽ दियौ ताकि सब जनता के सुधीर जी के बेटी के नंबर और ई विवेक झा के बेटी के नंबर चलि जाय, सब फोन करते। हाँ ताहिके बाद जाकऽ यही नंबर है। सुन रहे जे पी भाई प्रणाम प्रणाम प्रणाम, के छियै? ताहिके बाद जाकऽ ताहिके बाद हम अहाँके हमेशा नीक नीक मुद्दा सब देब रिपोर्टिंगके लेल। धन्यवाद धन्यवाद भाई साहब, एनाहिते नीक नीक मुद्दा अहाँ देबै तऽ हम नीक नीक वीडियो बनेबै भाई, नीक नीक वीडियो अहाँ सब गोटेके बीचमे हमर आयत। ताहिके बाद जाकऽ रमन जी भाईजी जुड़ि गेलथि हन, लिखै छथिन नमस्कार जे पी भाई, नमस्कार नमस्कार भैया, की हाल चाल छै? ताहिके बाद अविनाश ठाकुर जी, सोनी मिश्रा आपको बहुत ट्रोल कर रही है कुशेश्वर स्थान को लेके। अरे बेटिया चोद के, हम नहि देखलियै हन ओकरा ओ वीडियो के लऽ कऽ। ओ की कहू, ओकरा मोन छै कि जे ओकरा बेटी लग जाकऽ हम सुति रहियै छिनरीके, तैँ ओ एना छिनारि जकाँ करै छै। हमरा रिक्वेस्ट भेजने छै, हमरा फॉलो केलकै इंस्टाग्राम पर, सब किछु पर, ओकर माय छिनरिया। तब की कहि सकै छी, आब गारि देबै तऽ फेर अहाँ सब कहबै गारि देबै। हम तऽ हैया वीडियो देखै छियै, एखने हेतै कि माये बहिने फेसबुक पर लाइव आबि कऽ 20,000 हैया गरियाबै छियै, देख लियौ ने छिनरीके। ताहिके बाद जाकऽ Vicky rock Satyam good luck loco pilot लिख आधारपुर के नाम जानै छियै? बिल्कुल आधारपुर के नाम जानै छियै भाई साहब, किया नहि जानबै आधारपुर के नाम, अपने आधारपुरसँ छियै। पगला इंटरनेट में सोनू झा का भी एम एम एस हुआ है वायरल। हाँ हाँ सोनी झा का, सोनी मिश्रा का, सोनी झा का भी एम एम एस हो गया वायरल, उसका भी देखे थे एक डांस उन्स का देखे थे, अश्लील डांस कर रही थी बॉयफ्रेंड सबके साथ में, वह वीडियो कोई भेजा था, देखे थे हम। ये लोग सभी अब एक साथ ये लोग काम पकड़ ली है, जॉब पकड़ ली है, कहीं सब एक ही साथ जाती है। ये लोगों का बहुत बड़का अब अथी बन गया है, ग्रुप बन गया है। ये लोग नाइट चार्ज ज़्यादा लेती है, अब उतना में हम लोग नहीं सकने वाले हैं। उसके बाद जाके जपी के एम एम एस हुआ वायरल। हमर एम एम एस कहियो नहि वायरल भऽ सकै छै, किएकि हम एम एम एस बनेबे नहि करै छियै जे वायरल हेतै। बिन एम एम एस के हमसभ रहैवला आदमी छियै। जे पी भैया, आप किससे प्यार करते हैं? विक्की रॉक लिख देख रहल छथिन। विक्की रॉक जी, हम अहाँसँ प्यार करै छी। हम अहाँ सङ्गे छी तऽ हम प्यार दोसरसँ केना करबै? ताहिके बाद जा कऽ चलू, तऽ बहुत मित्र सब एखन जुड़ि गेल छी छी तऽ हम चाहब जे एनाहिते आब तऽ हमरा होइए जे कखन लाइव काटू आ छोड़ी सोनियाके देखिए वीडियो जे बहिचो यदि लगे नहि हेतै तऽ एखने एकरा हम 20,000 देबै। हम एखने बेज्जत कऽ कऽ राखि, ओ बुझि रहल छै जे ओकरा हमही हाईलाइट कऽ सकै छियै, हमरे नाम पर ओकरा व्यू टी आर पी मिलतै छिनरियाके, ताहि दुआरे ओ एहन तरहके कऽ रहल यऽ काज। दूगो के सक तऽ मोन नहि भरलै, आब तेसर हमरा सब भरतै कि नहि, की कहि सकै छी एहन एहन खेलकड़ी सबके। तऽ चलू, अपने सब ट्रोल केलक हन, ट्रोल केलक हन, हम नहि देखलियै हन भाय। हम देखबै तऽ बाँस दऽ देबै ओकरा। देखबे नहि केलियै हन ओकरा। आब की कहू, हमर माँ सब छै बाहरमे, नहि तऽ एखन हम कहिए दैतहुँ एहि लाइवेमे सबटा खुलेआम। तऽ चलू, अपने सब गोटे जुड़लहुँ, अपने सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। फेर काल्हि अपने सब गोटे के बीच में हम आयब, जुड़ब और अपने सब गोटे से बातचीत करब, कियाकि सोम दिन ऐतिहासिक रहते। भवानीपुर से अहाँ सबके हर अपडेट देखायब। तऽ आइ हम विदा लै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी।